एकटा गाममे एकटा ब्राह्मण रहैत छलाह। हुनक पत्नी नित्य मार पसा घरमे एकटा बिहर छलनि, ताहिमे दऽ दैत छलखिन। ओहि बिहरमे एकटा नाग आ नागिन रहैत छल। ओकरा सबके जे अंडा बच्चा होइत छलै से एहि गरम मारसँ मरि जाइत छलै। एक दिन ओ दुनू अपनामे निश्चय कयलक जे जहिना ई ब्राह्मणी हमरा सबके निसंतानी कऽ राखि देलक तहिना हमहूँ सब एकरो कऽ देबै। एहिठाम सँ चलि ओ दुनू गामक बाहर रास्ता कातमे एकटा बरक गाछ पर जाय निवास करऽ लागल। ओहि ब्राह्मण के 7 बेटा रहनि। कालक क्रम मे हुनकर जेठ बालकक विवाह भेलनि। सासुर से विदा भऽ ओ ब्राह्मणक बालक भार दौड़क संग आबैत रहथि। बरक गाछ लग आबि ओ बैसला। हुनका जे ओहिठामक शीतल बसात शरीर मे लगलनि ओ अलसाप कऽ पड़ि रहला। नाग ऊपर सँ आबि डसि लेलकनि आ ओतहि ओ मरि गेला। एवं प्रकारे ओ नाग विवाहोपरान्त 6 ब्राह्मणक बालक के डसि कऽ समाप्त कऽ देलकनि। तखन ब्राह्मण निश्चय कयल जे हम 7 विवाह करबे नहि करब। किछु दिनक बाद हुनक छोट बालक ओहि बरक गाछक नजदीक दने कतौ सँ आबैत छल। एक हाथ मे जूता आ दोसर हाथ मे छत्ता नेने ओहि बरक समीप एकटा नदी बहैत छलैक। नदी मे जहन प्रवेश करय लागल तऽ हाथक जूता पैर मे पहिर नदी पार करऽ लागला। बरक गाछ तर किछु कन्या लोकनि खेलाइत छलीह। ओ लोकनि एहि बालक के जूता पहिर पानि मे टपैत देख हँसय लग। ताहि पर ओहिमे जे एकटा धोबिनक बेटी छल से ओकरा देखि कहलखिन जे तो सब बेकार नहि हँसै छै, ई बालक महापंडित अछि। बाहरमे तऽ ई रास्ता देखि कऽ चलैत छल तऽ एकरा जूताक आवश्यकता नहि छैक, लेकिन पानिमे तऽ किछु देखि नहि सकैत तैँ एहन कयलक। ई तऽ कोनो हँसबाक बात नहि। पुनः ओ बालक ओहि गाछ लग आबि बैसला। गाछ लग बैसबाक काल ओ पुनः छत्ता तानि लेलनि। ई बात देखि ओ कन्या सब पुनः हँसय लगलै। पुनः धोबिनक बेटी कहलकैक जे तो सब नहि बुझैत छही, ई बालक परम ज्ञानी छै। हिनका बाहरमे तऽ कौआ चिल्हक भय नहि छलनि। एहिठाम बैसलासँ हिनका तकर शंका छनि जे कहीं ऊपरसँ कौआ चिल्ह चटक नहि कऽ दिया, तैँ छत्ता तानि लेने छथि। एहि दुनू बातके सुनि ब्राह्मणक बेटा पिताके मना कयलो उपरान्त ओहि धोबिनक बेटी सङ्ग नीक दिनमे विवाह कऽ लेलनि। कारण ओ देखलनि जे ई कन्या परम विदुषी अछि। विवाह हेबासँ पूर्व ओ ब्राह्मण अपन भाय लोकनिक मृत्युक सब वृतान्त धोबिनक बेटीके कहि देने छलखिन। ब्राह्मण विदागरी करा जखन चलि आबैत छलाह तहन ओहि गाछ तर आबि बैसला। एहन संजोग छलैक जे ओहि दिन बरसाइ पाबनि छलैक। धोबिनक बेटी सेहो ओहि गाछ तर आबि जल ढारलनि आ बैसि कऽ पूजा करऽ लगली। ताबतेमे ओ नाग हुनका लग पहुँचल। धोबिन बेटी जहाँ कि ओकरा देखलनि कि भरि मुठ्ठी कऽ पकड़ि ओकरा सरवासँ झाँपि जाँघ तर दाबि पूजा करऽ लगली। ताबतमे पाछूसँ नागिन दौड़ल आबि ओकरा लग पहुँचल आ ओकरा कहलक जे तू हमर बरके दऽ दे। ताहि पर धोबिनक बेटी कहलक जे तू हमर मर दऽ दे। अंतमे अपन स्वामीके रक्षार्थ नागिन जतेक मर रखने छलथिन से वापस कऽ देलखिन। ब्राह्मणक 6 भय राम राम कऽ उठल। तहन धोबिनक बेटी सेहो नागके जंग तौरसँ मुक्त कऽ देलखिन। नाग नागिन अपन स्थान पर गेला आ ओ ब्राह्मणक 6 भाई अपन अपन दुरागमन करा घर पहुँचल। सब आनंद मग्न छल। धोबिन बेटी अपन चतुरतासँ सब दियादनिक सोहाग घुरौलनि तथा उज्जवल घर बसौलनि।